विदेश से एकटा मेकअप बॉक्स आनि दिहे। कहाँ दुनू विदेश के मेकअप बॉक्स बड़ नीक होय है कहाँ दुनू। त कनिया है ओरिजिनल पास त कनिया आँय? सुना ना है रे हमर बेटी आ जमाई अबै है छोरी के होनहारी है ना कहे अगिलका महीना में बच्चा होते। त कथी हम नाचू? आँय? कथी करिए हम? वो ना पहले बजे छै। हाँ रे भाई, नटुआ हाँ, के बड़का बेटी वाला छै। मेकअप बॉक्स। नटिनिया एक नंबर के है धुआं छी कहीं के हमरा बेटी जका जरैया। यहाँ थाल में कत चलते? चलै है। भाई के कहलियो तोरा गांव के नाम टेम्पू वाला के सुनते मात्र भाग गेले अते ते थाल है से। दूर क्या ना गेली कोई फुटा नेता सब केला नहीं बनोबी रोड कहिया बनैती। एकटा बात कहू त अहाँ के my बाप कथी में वोट देने या? नहीं हमरा बुझल है, चलो जल्दी चटो नहीं हमरा। ये चटै छी। गे my कतौ चलि गेलै सब हे my गाय। क्या बेटी गे बेटी बेटी आबि गेलै केना छै ठीक छै? हाँ, गोर लग। खुश रह खुश रह सुहाग रह। वह चलि एलै मन सोमारी हमरा दुख दिया। दुख तऽ लिखले है ना ई एलै तऽ। खुश खुश रहू खुश रहू। केना है छौ बेटी बढ़िया छै? बड़ बढ़िया छै। ए, भौजी कते महीना 9 महीना पुरि गेला? हाँ। ये। 9 महीना पुरि गेलै तऽ बढ़िया से ससुरा में बौआ जन्मैती कते नीक रहती। तऽ आब ओतऽ आके दुख दिए के कोन जरूरी? गे my गे my जी के सेवा थोड़े कोई करतै। अगे मताई ओकर मरि गेल है ससुरा में रहतै अलै या रहतै। चल बेटी घर चल। नीक छी ना भौजी? हाँ बड़ नीक छी। अहाँ अयली तऽ खराब भऽ गेलै। बात कर। खराबो भेलै तऽ कथी हम रह कहाँ देबै कोढ़िनिया के। एते दुख देबै एते दुख देबै कि अपने झोरा झमटा लऽ के भागऽ पड़तै। या अपने बेटी आयल भगवान के कहै छै हे दीनानाथ हे नीके नाश हमरा नाती के मुँह देखा दे। आ नाती जखने भेल पूरे गौआ के भोज करबै। My हाँ लवली कल के आम खेबे। आम खाय के मन होइया? हाँ। तऽ चिंता कथी करै छथिन हम जाइ छी तुरंत 2 किलो कीन कऽ आनि दै छियै। हाँ। हाँ चिंता के बात नहीं रुक लगले गेल। एहि लए देखै छी कोनो चीज के दिक्कत नहीं होइ आ हमरा घरे तऽ सार खाली पैसे उठैत रहल खर्च होइत रहल एहन भन्ने लागि लेली। देखै छियै देखै छियै चढ़िनिया बुढ़िया एके आवाज में दौड़ गेलै। हम कहती तऽ थोड़े हमरा आनि देती। बेटी कहते तऽ आहा हा हा बाप रे बा। ये भौजी कनी एक गिलास पानी लाबि दियौ तऽ। कैला अहाँके हाथ में घुना अथी भेल है? कनी एक लोटा पानी लागि हम केना करै छियै? केना करै छियै? अहाँके अहाँके हाथ में कथी भेल है? अहाँ नहि लाबि सकै छी? ई हमर घर नहि से कहू तऽ हमर my भाई नहि रहै एतऽ। हाँ तऽ अपन घर में आदमी के अपने काज करे के चाही ऑर्डर नहीं दिया के चाही। नौकर नहीं है ओते मन है तऽ अपन जाउ घरे ओ तऽ ऑर्डर करब। दुखाय है पेट में तै पर अहाँके दुखाय तऽ हमरा कथी दुखाय तऽ दुखाउ ना हम तऽ कहै छी भगवान के आरो दुखाउ। हमरा माथा पर तांडव करे केना बजै छियै भौजी? बात नहीं सुने के अपन ससुरा में जाओ ओतऽ नहीं बेसी रही सी पंझारी। अहीं के घर है खाली हाँ, हमर माय के घर है। नहीं है। निकलो आगू। केना बजै है ना? हाँ हमर मुँह या नहीं चिरल। ससुरा में जाओ धाक जमाओ ई तऽ हमर घर है। त कनिया है एगो बेगरता लागल की कहिया कनि हमरा 5000 रुपैआ दाता। पहले कोन काज पर गेल काकी? की कहू हमर बेटी आयल है आ बेटी के भरल पेट बच्चा है ओ किछु खाना कहे आम खायब खने लुच्ची खायब हरेक रंग के सामान कहे। आब ओहन जान में नहीं खियबै तऽ बच्चा लेरा नहीं होतै। हाँ। ताहि दुआरे कहलियै। ठीक तऽ चलू ने घरे दै छी काकी लेकिन हमरा दे देब। हाँ टाइमे पर हमरा दऽ देब। होतै कोनो बात नहीं तुरन्ते तो लाब हमर बेटा पठबै ढौआ तुरन्ते दऽ देब। हाँ तऽ हम दै छी। हाँ चल चल घर पर बेगरता पूरा भऽ गेल। टोल समाज में कनिया अहिना 10 के काम लगै है। बेटी गे बेटी छै। आहा बाप रे बा की बात? हम जखन कहै छली माय हमरा कनी आम आनि दियौ तऽ लुत्ती लागि गेल छलै अहाँके। आँय आ बेटी कहलकै तऽ हुरहुराइ ले गेली आ फुरफुराइ ले एली। आँय लुत्ती कैला लगतै? तोरा झोली उड़ियाल छल है तोरा नहीं हसाई कमाई वाला हमरा लग ढौआ छल आनि देलियै। कतऽ से एलै ढौआ? आँय कतऽ से नहि कतऽ एतै? से? देखियौ हमर तो निजोर दिअ तोरा। कोन पेटी में नुका के रखने छली गे बुढ़िया? चापा रह देखता देखता गे गे है। देबै नहि हमर साइके अर्जल संपत्ति ककरो ओहने नहीं देबै हम। गेला ना गए? कले देबै यार? कोन है गया आदमी छै बाजार खसो तोरा पेट में तोरा पेट में कछरी धलो कहे त केना कंठ गोला हम अपने करल खेबै, हाँ, तोरा हाँ, ओहिना हाँ, पेट में ओहिना खेबै। ककरिया बेमारी बेट खौ की के बेटी कहीं के कथी भेलै? ओहिना बेट खौ के बेटी के कंठा सारू करल हम या मानलियै या। हैं आम ले लिया। आम छलियै तोरा ला या ने। बैठते रह बुढ़िया हम तऽ ताला लगा के जाइ छी। ताला लागल में कोई हमरा घर में छेड़खानी दम तलक दोतिनिया के बेटी सन के केना मनुख में जलम भ गेलौ तोरा। तखन तऽ हमरा जने एने कहने छलै मार्किन के बात कहल के। कथी कहलको? बैठता बैठता, कह तऽ कथी कहलको? कहले कथी, एक एक गिलास पानी आनि दी, तऽ हमरा मार्किन बात कहल के एना ओना, जाउ ना हमर मुँह खराब है तऽ अपन ससुरा खैन देले। हा, हमरे एरला खैन कने दिते। खने तो तो गल गल। हम कहले दर्द होय तऽ कहे औरो होय। हाँ, ओकरा नहीं होते दर्द, वो की बाँझ महिला रहते, वो ओकरो होते धिया पुता। सुनले लवली के पेट में बच्चा है? हाँ भौजी। तऽ घरे नहि राखे के चाही। ए घर में पैसा खर्चा होइ छै, ताहि दुआरे कहलियै चल अपना नहीं अथी बताइले घरे। बड़ चालू छी लेकिन अहाँ। और सब केना है भौजी? बड़ नीक हमर तऽ। भैया फोन करे कि नहीं? हाँ, सब दिन करै छी। अरे मेहमान, की बात? आ तऽ मेहमान बन के आयल छी कि टोले टोले गाँव गाँव में टंडेली मारे आयल छी? चलि एली, कहली भौजी लग। कथी चलि एली भौजी? कथी के भौजी? जाउ, निकलो ओतऽ से, घर जाउ। कैला अहाँ एना बजैत रहै छी? ए पौना भा के गाँव गाँव घुमै है कुत्ता नरिया जका तो। बैठू ने दीदी। अहूँ बड़े मजाक करै छली। की बात, मन पड़ गेल की भुटका? आयल रहली तऽ हम भगा दियै आ कर कुटुम्ब तऽ केना भगा दियै? आयल हन तऽ कहली बैठू मेहमान। एकटा बात कहू तऽ दीदी, आ बुढ़िया 5000 रुपया हमरा से लऽ गेल, कहल अहाँके? कथी? हाँ, हमर बुढ़िया? हाँ। 5000 रुपया? हाँ। गे माय गे, हमरा पते नहीं है। आय, ई बुढ़िया तऽ हमर साय के बेल्टा के राख देता। आइ जाके बुढ़िया के देखबै छी केना 5000 लऽ गेलौ ओना यार। ओकरा गुमान चढ़ि गेलैया, बुझला ही? तो चिंता नहीं कर, एक बाजी में तऽ ढाल तऽ देबै। माय, एकटा बात कहू? हाँ। कथी ने? आब हमरा ए रहै के नहीं मन करैया। कोइला ए बेचनी भौजियन गेल छलियै, एक अथी मजाक के तऽ फूला भौजी जाके ओहन हमरा बेइज्जती कर देलकै। कहि दैया गै, एकरा कथी मिर्गी चढ़ि गेलैया? लवली, बैग लू, चलू, एहन से नहीं रहबै हम। कैला यहाँ तमसाइ? नहीं रहबै। हम जिंदा छी ना, या बाती छाती पर चढ़ कर पाती पाती दाग दे फेर हमर नाम। अहाँके कथू ने, अहाँ पुतहु के मुड़ी पर भारी भेल छी हम सब। भारी के बात नहीं, अखनी हम छी जिंदा। बेटी तू बैठ, आइया बाधाई एकरा कोन सौतिन के बेटी कान फूकै है से हम देखै छी। एहन कहूँ बात भेलै? ओतऽ हमर साय काम कमेबते कमेबते मरे है, अई बुढ़िया कर्जा पर कर्जा करे है। आइ तऽ देखाइयो देबै हम। पहिले कहाँ एना करै छलैया? जहिया से डनिया ही बेट खौ की कथी कऽ देलकै, कथी कऽ देलकै, तहिया से तऽ हमरा देखऽ ने चाहैया। आइ गे, गे तोरा कथी बुझाइ है? अहाँके कथी हमर बुझाइ बेटी है? तोरा काट करे हो गाय। पहिले ई कहू, कर्जा जे लै छियै कोन बाउ घर से तिरबै? हम लेबै कर्जा, हम लेबै। आ पहिले से 5 लाख कर्जा है, घर वाली ली तकर कर्जा है, आ ऊपर से अहाँ जे कर्जा थपै छी। कोन मरल माँ तार देते अहाँके? नहीं, तोहर मरलहबा बाबुओ नहीं देतै। ए? हमर बेटा मर्दाबा है, कमा के सधत। हमर बाप नहीं जाने तऽ हम हे तहु नहीं बेसी हिरिंग कथी फिरिंग बुझै कर। छियै? साफ सफाई ने घचिया ही सबके भगावत से। कैले? हमर घर में आके गरहन जकाँ गढ़ गेल। तोहर बाप के लगायल घर नहीं हो, हमर बेटी हमरा घर में रह। हमर साई के लगायल घर है। तोहर साय हाँ। साय वाली बनै छै। बेसी हमर बेटी रहतै। भाग, भगा ओकरा। अकेला भगा तो जो निकाल। My गे। तोहर घर नहीं हो, हमर घर है। हमर हमर घर नहीं है। ए, तो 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 बड़का घोचिया बन तू गेल। से घोचिया केहन केहन कर की भेलै काकी? कथी ले हल्ला करै छी? कथी ले हल्ला कर छै बौआ? धोछनिया का मुंह देखू त, चंडालनी के बेटी है। हमरा बेटी के देखऽ ने चाहिए, भरल पेट बच्चा है आ कहे एकरा भगा दही। केना हम भगाबियौ? हे तो चुप हे, अहाँ की भेल? की भेल? सब गोरा देखते है कते घर में कर्जा है। ई ऊपर से उ धचिया ही के लागी दुनिया से कर्जा ले। कथी हमर घर वाला कते से कमेते? फिल्टा नहीं देते हमर घर वाला की? हम तो खेनाइ बंद कर, तो मेकअप लगेनाइ बंद कर। अपन बेटी के भगा। ओकरा पहिले ओकर मतलब जिंदा है। हाँ भैया हो, वास्तव में एकरा बहुते कर्जा है, ऊपर से एकरा रख लेने है। अरे जेम्हरे खीर तेम्हरे फिर। देखी काकी, जाबे तोहर बेटी के बियाह नहीं छलो ताबे तक तोहर जिम्मेवारी छलो, आ बियाह भऽ कऽ जे चलि गेलै तऽ ओकरो सौ ससुर के जिम्मेवारी छै ने, ओकरो दया माया छै ने, केना रखतै, की करतै। ताहि दुआरे अपने में तू सब एना झगड़ा करै छी, नीक बात नहि छौ। से बुझलियै आ हमर कथन जे आबि गेलैया बेटी तऽ की ओकरा काटि कऽ फेक दियै आँय? देखियो तो भैया, एकरा से आइ 5000 रुपया कर्जा लेलकै। एते जे सबसे कर्जा लेतै तऽ हमर घर वाला कतऽ से तीरतै? उ तऽ जिंदगी भर कमेते कमेते मरि जेतै ना। ई बात नहीं बुझै है। ठीके तऽ कहै छौ काकी। मानि ले जे ओकरो खाइके कोनो उपाय नहि रहतै, तकर बाद तू सोचती ओकरा कऽ देती, अलग बात छलै, लेकिन ओकरो घरमे तऽ खाइ पियै लए सब किछु पुगबे करे है। आ सब दिन तू ऋणे कर्जा आनि आनि के खाली पुतोहे के अथी करबही? अपन बेटा के बारे में सोच। कनिया तऽ ठीके कहै छौ ने। ठीके कथी कहते हमरा? आ तोही कह ना बौआ। हाँ। अपने से रहि गेली आ जाय के नाम नहीं ली तऽ हम ओकरा ठोंठ पकड़ के भेला दियै। ए, एते बेइज्जती भेली कम भेली क्या जायब? जेबै कहली। निकलू घर- एहिसँ। घर खोल दू ने, बैग लऽ के हम जाइ छी। अखनी तोरा फुराइ छ, जा ना। एक बढ़िया आम हम पठेबो बेटी, चिंता नहीं कर। भगवान, फेर वएह बात। तऽ वएह बात ने बेटी के मुझे साइड दियौ। सुनू एकटा बात, अखन के बात अलग है, बुझलियै? बौआ जे हेतै ने तऽ हम अपने से बलिया बना के देबै। खुश भेलै ना? कोन मुँहे सूरज उगलै? ठीके तऽ कहै छौ काकी। ए, बाकी आउ ना। लियौ, भौजी, हाँ। कनि घर खोल दू या ने। खोल दै छी।